छै ने? नीमक उमक सब ठीक छै सब्जीमे? नीक तऽ बनल छै बुच्ची, लेकिन काल्हि रहौ 2 गो 3 गो तरुओ, कनि चटनियो। आइ तऽ एको गो तरुआ नहि छह, ने कोनो चटनी तटनी एहिमे छह। की करबै, सब्जी सब सठल छै बाबूजी। पापड़ दिया, तरकारी दिया, 5 टा तरकारी दिया। पाहुन एके दिन के छै, ठीक ने? खाओ या ऐ, जाओ। तू के छी बोलै वाली? ई हैं? लबर बस लबर किया तरकारी बजै दे। छै? जो ने तू, हम तोरा तऽ नहि एलियौ बोला के। नहि निकल देबै आबै। बाप रे, अहाँके बाप के काल्हि तऽ 2-3 गो तरुओ रहो दियौ बाप के, तरुआ हाँ तऽ बना देबै ने बाप आ छियै तऽ। पापड़ दियौ। हाँ, से छोट भेलै। छोट बाप रे बाप, आइ ई घिनौना कुटुम ई सब देखो भेलै हन। हमरा जे छै से रास्ता नहि चलल दैया लोक, गई मरि गेलै मरै। ओ दैबा हो। अहाँके की भए गेल? ओना की छोटकी भए गेल? पुतहु उड़ैया हमर बाप के आइये देखऽ डरैया। मिरचैया वाली। अहाँके की भेल? ई पहिले कहू, गेलहुँ हन आ तऽ ओतऽसँ जे छै से मैयाके मैया उधर बलिया वाली कनिया, ओ पदुआके माय, आ ओ जे छै से नेटहा नहि। कथी भेलै ओकरा? कथी भेलै? नेटहा हमर नहि। बाप कुछो कहि देलकै ओकरा? एकरा घर जाकऽ चाय पियैया, कचौड़ी खाइया, ओकरा कहैत रहैया जे पेटमे आगि लगैया। ना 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 कहिया ना, हमरा हमर नाश्ता बाबूजी एहन नहि छै चाय पिया कचौड़ी खाय। ठीक छै, मेहमान छियै तऽ मेहमान जकाँ चाय कोइ पकड़ा देना छै। आँय, आ बाजू। जे अड्डा गड़ा देलखिन हन अपन आ बढ़िआँ से जे सुरक्का मिलै छनि अरे से कोन नीक बढ़िआँ नहि रहल छनि? कोनो एहिमे तरुआ तरकारी छनि? ए किछो तऽ नहि छै। ओहिना सादा कहियो खाइ खाना। छियै। मुँह ने कान आ बीचमे दोकान लऽ कऽ जे भरि गाँव भेल रहै छै, कल्ला हमरा सबके इज्जत मान जे छै, मान मर्यादा सबटा मिट्टीमे कऽ मिला हम देलकै। कथी लए कम गाँव जायब ककरो? माँ, एना किया बजै छियै? के कहलकै ने हिनका? एक दिन के पहुना होइ छै आ दूसरा दिन जाउ ने, तखनी मानदान होइ छै। आ ई जे अड्डा गड़ा देलखिन हँ पूरा गाँवमे, ककरो चाय माँगि कऽ पी लै छथिन, ककरो कचौड़ी, ककरो रोटी, ककरो माँगि कऽ नहि पियै छै, बुझलियै? ओ सब अपने जाइए तऽ ओहिना उलाना दैए, उलाना ओ सब नहि दै छै। हाँ, अहाँके पुतहु दुनू जरैत रहैए हमर बाप। चुप गे बघाके बेटी, तू एक बेर नहि बाजि सकै छै। खाय लए दियौ आरामसँ बाप। अरे जतऽ जाइ छियै, हमरा समझ समझ कहि कऽ तहन चाय दैए। हाँ, खा खा। हमरा नहि दैए। तऽ हमहूँ बुझै छियै कुटुम छी, तेँ हमहूँ लै छियै। अहाँ नहि छै, हमरा के सैं नहि यऽ। हमर बेटी हमर नहि यऽ। बाप नहि छै। आइ आइ जे छै से हमर सैं देखै छियै जे जाइ छै बेटी ओहिठमा, राति जाइ छै तऽ भिनसर चलि आबै छै, भिनसर जाइ छै तऽ साँझमे चलि आबै छै। अहाँ माँ, हे, हमर हिनका बाबू एहिठाम नहि तऽ ई आबै खाना छै। देख कऽ एको देखै दिन छियै, रहतै कोनो पानि समय। पियै छै। आ एहि खाना पर कहै छै जे आइ जाउ तऽ काल्हि जाउ तऽ एक दिन रहै छै, हम हिनका जाउ, खाइते खा ना, की छियै? तू खा ना। हैं? एतऽ जे छै से कमा कमा कऽ दऽ गेलखिन जे तरुआ भुजुआ खाइ लए एलखिन हँ। किया, हमर घरवाला नहि कमबै छै? गिलास में पानि हाथ कर लिअ तऽ एगो बात कहै छी, छोड़ छोड़ के, छोड़ के मौगी, छोड़। नहि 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 नहि, एना पानि देखियौ माय खाय घड़ी मे सुने एना के, सुने। दुश्मनो के नहि करै छै। सुने के, सुने, ई हाथ के पानि लिअ तऽ एहिमे नाक डुबू आ नाक डुबा कऽ रगड़ि कऽ मरि नहि जाबू। कथी? किया ना? किया पानिए नहि होइ छै। अरे बेटी लोग बियाह होइ छै तऽ बेटी ओहिठाम जाइ नहि छै? हैं? हिनका एहिठाम हिनकर बाप नहि अबैत रहनि? हिनका एहिठाम बाप नहि अबैत हेतनि? वएह ने, कनि समझा ने। हाँ? तहन की करैत रहै हिनका बाप? लाज शरम एको रत्ती, अड्डा गाड़ि कऽ खा पेट ले, मधुआ तू खा पेट धरा कऽ रहल हन। अहिना हुआ। सब हमरा रास्ता नहि चलऽ दिअ। कहै छै केहन यऽ ललमुनिया, केहन जे छै बेटाके बियाह केलियै, केहन खानदान, नीच खानदानमे केलियै जे भरि गाँव जे छै से माँगि माँगि कऽ खाइत रहैए आ एते एते दिन कोनो पाहुन परक के रहैए। मांगि मांगि कऽ अहाँ जे भरि गाम से तरकारी मांगि मांगि अरे कऽ खाइत हम रहै अपन छियै, पूछो ने। गार्जियन। आँय? चुप रहू सीधा। चुप रह सीधा। इएह खातिर साग सब्जी घरमे नहि लए कऽ दै छियै। हमर बेटी नहि छै आँय, हमर घरवला नहि छै। एक बेर ओकरा ससुरारिके खोखियो करू तऽ एकदम जे छै फूल मालासँ हमरा घरवलाके स्वागत करैए। एहन फूल घिनौना मालासँ? एहन कऽ जे छै से चप्पल जुत्तासँ जे छै सब स्वागत देखियौ करैए। माय, बहुत बेसी भऽ हम सब गेलै। बात नहि बाजू। से अगर होइ छै ने तऽ हमरा जमायके आ बेटीके जे छै अलग कऽ दू, तऽ हम तऽ हिनका संगे हमरा मतलब नहि ने रहतै। एक दिया, एक दिया। हाँ। ई जे छै से मर्दाबा ई हमरा जे छै हमरा घरके फूट कर ले जाइ। ऐ की सोच लेलही? कथी सोच लेलही? कथी सही ठीके तऽ ने कहै कहियौ। छियै। नीक नहि सोच लेलही। हमरा अपने मैया के बेटी छै ने मैया। मतलब यऽ। मैया के मैया। ई तऽ हमरा घरके बर्बाद कऽ देतै, धरि देतै। हमर घरवला जे सुनत आँय? सुनत, कथी सुनत? सुनत कुछो हमर नहि। घरके हंगार जे खबरदार। बना सोना के तऽ हमरा बेटी नहि दैया, ई दै छथि। अगर एक बेर अगर हिनकर- बोलिए, हिनकर दोसर एक पुतोहु बेर दै अगर छै। बोलिए तऽ देखै छियै। माय, गलत सलत बात नहि कहै करू, छी, समझ छियै हमर हिनकर। बाबू आ हाँ? तू खा। हम कहै छी हमर बहुत हद से ज्यादा बढ़ै अगे छी, मौगी, बुझलियै? हद से ज्यादा कथी मौगी, कथी तोहर मौगी? बाप जे कहै छौ जे अलग कऽ देला। हाँ, ठीके ने कहै एगो छै। बाप होइ छै जे घर बेटी के बसबै छै। बसबै आ ई छै। कलमुहा अहाँ बाप सबके तोहर छौ, करनामा पर। से कहै छै घर हमर उजाड़ै छै। करनामा चुपचाप पर कहै छै अलग होइ लए। चुपचाप आब जे आगू में यऽ खा लिअ। कथी कट तुरत कट? रास्ता। हमरा कथी के बेटी तुरत से रास्ता? बात करू, जमाय से बात करू। हाँ। हम कोनो अधिकार लए के छी? हम अपन बेटी बियाह हमरा बेटी अधिकार? बजबैया हाँ। तैं हम अबै छी एहिठाम। पूरा संपत्ति हमरा संगे अड़ाइ नहि करू। ओ 51,000 रुपैआ में जकरा बैठे लए जे छै से एगो पटिया नहि, पिए लए एगो जे छै से गिलास नहि, हमरे गिलास में हमरे थारी में खाइ छै। कथी छै भिखमंगा? हमरे हिनकर सब थारी घरक में- लोक कहतै एना तहन हम सुनू एतै से अपन जेबै। बेटी के बियाह जे कहलियै, हमर सामान जे उठा के दए देलियै, किया दए देलियै? अहाँके हे भीख धचिया। भिखारी लागि गेल। कथी जे छै से भीख हम मांगि देलियै? लतियै कथी दोसरा देलियै? से। कथी देलियै? हमर लबर सब लबर नहि सामान बोलि सकै उठा छै के दए मौगिया। देलियै, जकरा बाप से मोह छौ अहीं तू नहि सामान राखी देलक। हाँ अहें टा के सामान देलक हमरो सामान देलकै। देखियौ अहाँ से केना बात करियै कहियो हमरो वाला सामान देलकै कहियो बोललियै। अहाँ चुपचाप जाउ, अहाँ जे छै से नहि लगाउ। अहाँके फेर बाप छै कि नहि? हमर छोटकी पुतोहके बाप छै कि नहि? ओ आबै छै तऽ एना जे छै से दारू चल भिखारी चल पी चल लेतै, ओना दारू गजा पी कऽ भिखारी घोटाल रहै एहन छै। छौ ने के आबि के हुरै छौ। से हमर बाप कहै छै भिखारी कि किया पाँच छै? तरकारी बेटी रहतै, जमाइ बड़ बढ़िआँ हेतै। बेटी जमाइ पर एहि खाइ पहिले छै, कहू बैठ कऽ खा। जे अहाँ जइबै कि एतै रहबै, कतऽ अहाँके नीक लगैए? हम जबरदस्ती छी, हमरा बेटी जमाइ कहि एतऽ देत हम चलि रहतै, जायब। एतऽ। एहिमे कोन बात? तू जे एते भटर भटर करै छै आ तोहर जे बाप एतऽ एतऽ हमर एनाही बाप तू एहन पतित नहि छै एते बेइज्जती करल पड़तै एते चाटै ले। चाटै लए तऽ तोहर बाप हमर कभी बाप से तऽ कप चाहो ने पियै छै, हाँ, कहै छै चुप बेटी चुप नहि कुछो खाइ छै नहि पियै छै। माने एतऽ आटा चाटै लगा लए कऽ आबै छै। आ बना बना कऽ देतै आ सबटा जे मन तै से खैबै, एतऽ कमा कऽ धऽ गेल छी। माय एते अहाँके खर्चा के डर होइए ने तऽ अलग भए जाउ ने छोटकी पुतोह तर। चल खसै हम। अबे बुची की सोचै और बड़ बेइज्जत होइ छौ, हम नहि रहबो एनामे। ई की करलियै? ई की कर बुची आब हम नहि रहबो एहिठाम, ई बुढ़िया बड़ बढ़ल जाइ छौ। अच्छा। कोनो फैसला कर, एहिठाम फैसला करमे तखने हम एबो। हुर्राइ नहि छै, हुर्राइ। आँय? कथी उड़ाटि कऽ? बेसी आँय? बेसी पहलवानी वाला गप नहि करो। कथी छै? जनानी छै, जनानी भए की के केलक हन भीख रहू। मांगा? आगाँ सँ थारी पटकि दे। ने कुर्सी एगो पटिया तऽ देबे ने केलकै। पटिया देल। कुर्सी लगा खाइ लए भीख मंगा बाप। ई जे भीख जेती मंगी बेटी अहाँ दे, छी, अहाँके अब पूरा बेटी के खानदान बियाह यऽ जे भीख हिनकर मंगा। थारी फेंक हमरा देतै तऽ कहिया केहन कि लगतै? भिन कऽ दियौ ने। आइ थारी हमर बाप के अगाड़ी से फेकलियै, काल्हि अहूँके इएह गज्जन करब हम। नहि करलू ओ तऽ पूछत ने, देख लेबै की करै केना छियै। गज्जन करै चलो छियै? चलो घर चलो। चल ला, पहिला, ओकरा महादेव। डुबरी काकी है हाँ हाँ समय छियै अहाँके। ओ समय भी छियै कि बजल गाम घर बीड़ी सुपारी खाना पीना नाश्ता मांगने फूले खाय ले। अच्छा। कहियो तऽ निकम जते तते वएह गप कहै छै। माय ई कोनो निकम काम छै। बौआ कुकरी। एते जोरसँ नहि बाजू। आब जतेक जे भेलै से अहाँ पेटक बात पेटे मनके बात पेटेमे रखू। देखै छी बजर खसुआ के या देखै छी भरि भरि थारी गेल छलै खाय लए। अखन बेजती केलहुँ हन, अगर इंसान हेतै तब तऽ चलि जेतै आ नहि जे छै से छुछुन नहि हेतै कुत्ता हेतै तऽ नहि जैतै। अहाँ सब कुत्ता कुत्ती छी, हमरा जाइ छी सुन्दर केकरा कहै छै अहाँके पूरा अहाँके बाप खानदान मांगने छुछुनर। फूले ऐ, गाम गाम। अरे भीख मंगा के बेटी ओहि भीख मंगा बाप दाना के दाना को उठा के उठा के चलि आबै छै। कथी भीख मंगा के बेटा माय गे, तू बाप के भीख मंगा के भेजबी कि तू चलि देलही हमरा ई लऽ कऽ? हम जेबै। चुपचाप। हमर बाप एतऽ नहि तऽ हम नहि एतऽ, हमर ओकरा बाप सैयो की नहि बेइज्जती एतै तऽ करतै, ओकर बेटी की करतै? बुझलियै? खबर हाँ। अगर तू एतऽ से पैर उठेलही के भीख मंगा के बेटी हाँ। दोबारा फेर एहि घर पैर दै के अरे कोशिश से हाँ, एकर तऽ ठीक घरवाला छै, सोचि बुझतै। लेलियै, एकर हमर घरवाला घरवाला बुझतै। बुझतै। सब मिलकर फैसला करियै तहन। घरवला बेटा घरवला एकर बेटा एकर बेटा फैसला करतै तहन हेतै। गु पर पड़ल रहबी ने, लेबै गु कि पर नहि दस लेबै है ना, नहि ताकतौ, देख लियै, गु पर पड़ल रहबी, गु गज्जन हेतौ पूरा पागल। गछिया। अखनी उड़ि ले, अखनी जवानी छौ तऽ उड़ि ले, देख चल लियै, चल पुतहु तोरा की जे हालत मोन होइ छै, छै। चल चल हमहूँ बाहरे हाथ हम धोइ जेबै चल। तऽ भीख मंगा एहिठाम पानि नहि हरेबै लऽ के जाइ छै बेटीके दोबारा आनैके जे छै से कोशिश नहि।